गतकालिठू आरंभ होईछि लघुचाप आउ एहा फଳରେ वर्षा ମଧ୍ୟ जारी रहिछि। कटक भुवनेश्वर समेत राज्यर अधिकांश जिल्ला रे एहार प्रभाव पड़िछि। लघुचाप जनित वर्षा को आखि आगे रखी हीराकुद गेट खोला जाइछि। गेट खोलला परे महानदी और एहार शाखा नदी जलपतन वृद्धि पाइछि। लघुचाप जनित वर्षा जोगु कटकर महानदी और काठजोड़ी नदी में जलपतन वृद्धि पाइबार लगी। नदी जलस्तर वृद्धि जोगु जिला प्रशासन पक्षर आगुआ पदक्षेप नि जनापड़ी। तेबे तली अंचल में बसवास करुवा लोक सतर्क कराइबा सह स्थानांतर करने को स्थिर करिछि जिला प्रशासन।